भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम। फूटल ढोल सभे टोल, सुनु यो चाचा सुनु यो चाची। गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब, अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब। समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम। भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनु यो मामा सुनु ये मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। कते रौदा है, एहि रौदामे माल जाल केना होतै केना नहि, छोड़ा गेलै कि नहि। रे कहाँ गेलै? ई सुतले है कि की है रे बउआ? हे भगवान, हाँ तोरा कहलू सवेरे जाला भेर भऽ जती मामा होइया तो तू सुतले छले। नहीं ये जी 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 लगा के आ तो जाए। बड़ सुंदर लगे छ। हाँ हाँ। आ नहाए ले ली। नहाय लेला? ये आइ तो बड़ बढ़िया काम केला। हाँ मामा मामा ये जो हाँ हाँ, बड़ सुंदर पहनल। आ टोपी कहाँ? तब वाह वाह। हाँ पहनला। जे ए सुना, टोपी पहनला हाँ। आ नीमन से जइहा, केकरो से बात नहीं करिया। ये नहीं नहीं। हाँ, जा। जीवन से जाओ। हाँ। आ बजा बजा तो खा खा। हाँ, हाँ जा, जा। ए टोपी दे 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 दे। हाँ जा जा जा। जा तो गमता गमता दे hero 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 hero. हाँ दे हाँ हाँ हीरो। दे जा जा दे जा दे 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 दे। रुक सार, ओहि दिनमा आम लगल से बुझै छी आ सार दू तीन गो आम खोज देने रहे, कोठी तर में नुकायल छी। सार जब भी अतै नीचे से भोंकि देबै। ए कहाँ गेली? हाँ। कहली ह कथी? ओहि दिना बिजली वाला बिल काटि के दे देली। हाँ। ब्याज बहुते लगै छै। तऽ ओ तऽ लगबे करी। एकरा विचार से हमरा छी बिजली बिल में अथी कते कहै छै ओ कटा लेबे। फरकट्टी करा लेबे। पूरा फरकट्टी करा देबी ना, 2 महीना के बाकी है। 2 महीना के बाकी तऽ ब्याजो मारे लगतै। ब्याज इहे कहै छी कमती तो हमर दिमागो कनि धऽ देबे हमरा। एते भी यूनिट उठे है ना ओइसे डबल ब्याज लगे। एते टेंशन हम सबे के हम ही ख्याल करबो। तऽ के करतै? अहूँ के तऽ कमती तऽ में ख्याल। हम ही जा जन जात हे बिजली ऑफिस भगवान, में। अहाँ कमती में कमती कहती हमरा हे बिजली बिल आयल हबे का फरछटी करू। तऽ एना ना कहै छै कि बिजली बिल फरकट्टी करा, तते कमाई धमाई यहाँ के हबा से बुझाइ छै सीधे से बिल फरकट्टी करे। बाबू कहाँ है? की पता? खोजबो नहीं कर। बाबू से ढवा ल लुआ जाओ, 2 महीना 3 महीना भर कई महीना मारे ब्याज होती भग। हम तो से कहै छी। बुद्धि तो होबे ना करे, अभी तो जते यूनिट उठल होतै तैसे ज्यादा यहाँ के ब्याज के ढवा लग। रे बुझी छी बात के, मेन ही पैसा के कारण है। पैसा नहीं तो जानबे कर छी बाबूजी सब कारोबार करी, हमरा अहाँ के अभी हाथ बात नहीं है तो बाबूजी के कहे पड़ले ना कि बिल चलि आयल है किनका चला पैसा दऽ जाइ छी सधा देबे। तो हल्ला करे पड़ती ना बाबू हो। देखियो कोई नहीं गेली बाबूजी। ओ बाबू। कनिका बाबू ये कोई से सांप सीटी मारी कि कथी मारी है के पफी आई है ना बाबू। ये कथी के आवाज आके सुनाई है बा? ओ तू नुकायल केला छत। कौआ देख छियै रे सार सब आम खा गेलै। कौआ आइए ये कोठी में बाबूजी केना ढुकल छथिन? हमरो त हो तू निकला ने तू। हल्ला हल्ला कर छै, देखै छी नी सब कौआ आम खा जाइ छै। कौआ हमरा देखै छै तऽ सार नहि अबै छै आ हम चलि जाइ छियै तऽ आम खाइ छै। तऽ कोठी में नुकतै? हे तऽ कोठी में नहि नुकाउ तऽ कतऽ नुकाउ, कौआ देख लेतै तेला कोठी में नुकायल छियै। दीदी तोहू बाबू बूढ़ भए गेला गजब आदमी चाहो। ई आम रखवारी कोठी में धुई के करै छथि। से तऽ हमहूँ कहै घरो छी। से कर सके है ना? हे हे भगवान। हमरा कौआ देखै छी तऽ भागि जाइ छै। तऽ आरो निमन है ना, भागि जाइ तऽ नहि खोते ना, तऽ जरूरी कोठी में ढुकनाइ। कौआ के पकड़तै तऽ ए। कहलियो हँ। हँ। जाइ छी बिजली ऑफिस में कनी हम। हाँ। ई दावा ना कनका कथी? ई कथी ढवा करी मांगता है बिजली पैसा दा न। तीरे के पैसा। ओ हार्ट अटैक में तो चलि आलै। ओ कथी भए गेल? पैसा के लागी लेबे? बिजली बिल के फरकट्टी करबी ना। आ, बिल वो 2 महीना का बाकी बाबू। के केना करे है हे, बाबूजी? ए, ई बिजली, ई बिजली के आविष्कार कलके दै सारू बिजली के बंद करवा दे। हे भगवान, अब देखो अब बाबू केहन ढंग पर कोठिया बिजली में ढुकल छथिन, एहिमे पंखा लगा दी हिनका तऽ ओहिमे ठंडा लगतै। ए, हां हमरा पंखा पंखा, ए, तू रह जे भरि दिन पंखा चलबै, तोर भनसिया रह तू मोबाइल में चलबै, टीवीओ देखे। हो, जर जुबान से तो न रहते। बिल भरते कि नहीं भरते? ए देखी त कल में मोटर लगा देले। ए नाना के कल चलेते तो नहीं होते। हम अपन जमाना में देखी त कल नाना के चल भी चलिए। ए ढौआ कमा के बचा के धैली तब ने कोठा बना देने छियै। तू कोठा बनेने छी कि हम बनेने छी? त सब चीज हिने कैले छथिन। हाँ। त अभी के एते लोक बुढ़बा कैसे हम पूछै? ए तो अपन सब बिले में चल जाते, सब बिले में चल जाते। एते लोक के नहीं जाई, खाली हिनके जाई बिल में ढौआ। जेहन जमाना रहते तेना न करते। अब जमाना पंखा के त की ई पंखा होकते बिना डोलाबैत रहतै ओइ कोठी में ढुकि के। पैसा लावा ना। ओ कथी भए गेल तोरा? पैसा लावा ना। हार्ट अटैक बुझाइ चलि आबै। ओ बाबू जेबी में ढौआ धै ने मर दे आब। लावा ने पैसा। अते संसार में लोक देखलिए लेकिन एते कंजूस नहीं देखलिए बाप। एना करना जो न उधारिये कटा दिए। उधारे माय ला पहले रहलिए एगो मिताई में करल त काटि देत रहलिए, केकरो से पैसे लेके कटाए पड़ती ना। अभी त 2 महीना भेलै या, आब 3 महीना पर जते उधार। बेसी होता ना त बहुत दिक्कत होतो। एना करना, एना करना, बिजली के लाइन काटि दे, हवा आबै छै। हे भगवान, लाइन काटि दे। गाछी में सुतब हम फुलबाड़ी में सुति रहब। त हिन फुलबाड़ी में सुति रहथिन, हमहु बेटी पुतहु फुलबाड़ी में सुते जाब। छत पर, छत पर। हां, छते पर सुतबै। हां। रात से आब छते पर, बारिश होती ने त छते पर सुतबै। बरसात त घर में ठंडा लगबे करतै, पंखा कला चलतै। छोड़ू, आ खाना पका हुआ। हां, यही फरसा। हम जाइ छी बुझलिए। अहाँ के बाबूजी से हम जीते वाला छी। हम जाइ छी केनो के बिल फरसा लेब की। हाँ। आ खाना पकाओ ताले। हाँ, जाउ। बुढ़बा के बात पैसो न कर। उधार ल के अहाँ सधा लेब, नहीं त पछा से कोला बेच के सधाए पड़ती हमरे यहाँ के, बुझली? हम तो से कहै छी। बाप के खान बेटा के सधाबी पड़ी ना। पूरा सधाए पड़ छै कि तेरे बिजली ऑफिस है न छोड़ी छै। बुढ़वा के दिमाग छोड़ू के अपने दिमाग लगाओ आ अपन खान अपने सधाओ, नहीं अच्छा, त ठीक जो है। 2 कट्ठा है ना चोरी में सोहो बिका। यहाँ जल्दी करू, हम अबै छी हाँ, त हम जाउ, चलि जाउ। जाइ चलि जायब हम। जो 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 बाप तबे रखबारी करी। ये बाबा रे, ए बाबा ये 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 2 3 सार कौआ यो खा गेलै। सार तोरा कोड़ी फुटतौ, सार तोरा लकवा धरतौ, सार तोरा बाबा सिर होतौ। सारे कौआ कोन दऽ के चलि अबिय? हँ? हौ बाप, एहिपर तऽ 5 गो रहलियै, 2 गो है। सारू ओ खा गेल। सार के बदी छै। आ नहि आ। बाबा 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 दे ले छी बाबा बाबा दे ले छी बाबा ए बाबा दे ले छी बाबा। कतऽ अइले? ए या ये मामा दे रे। मामा घर रे। ये ये मामा घर रे हुरिया दाइल है। दे। मामा। हाँ। बाबा। हाँ। तेना था, तेना, तेना। केना छी देखबे कर जे केना छी रखबारी करै छी। दू दू भऽ गेला, दू आँय। दू दू हो गेला। हाँ, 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 बूढ़ भऽ गेलियै, बूढ़। दाढ़ी मोछ सब पाइ गेलै तो लागी दाढ़ी मोछ काटि लै छियै। थाय दादी, थाय, थाय, था, थाय, था, कि नहि? खा, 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 खेली नहि? कैला? काल्हे बेरिया में खेलियै। आँय? काल्हे बेरिया में खेलियै। बाबा। आब, आब राति में खबै। बाबा। हाँ। बाबा, आम, आम, बाबा। आम कथिया? आ, आ, आम, बस फड़ल। हे, काहे फड़ल? नीचा ताक, नीचा। ना, मामा। नीचा ताक रे, नहीं फड़ल। नीता। हाँ। नीता। हाँ, आम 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 अभी काचे, आम अभी नहीं पाकल होए। दे। 10 दिन के बाद आम पाके तो तू आबे आ आम खाए जाए, अभी जाए। ना ना। हे जो ना। ना, हाँ हाँ, हाँ, आम आम खा आ तब जाए। हे, तो ये आम अभी थोड़े पकते। आम 10 दिन के बाद पाक के आ तब तू आबे आ हम तोरा एगो आम तोड़ के दिए, तू खाया फिर चल जाए। नहीं नहीं मामा, हम आम खाए तब तब जाए। हे, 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 चुप चुप। अब भैया कहाँ? के? भैया। कोई नहीं घरे, कनिया चल गेली नहीं रहा आ तोर भैया चल गेला, बाहर गेलो बाहर। कहता कहता इंडिया। हाँ, इंडिया गेलो है। घर खाना के कोनो व्यवस्था नहीं, हम भूखले छी। जो घरे जो, घरे चल जो। नहीं नहीं मामा, आम आम दे। 2 साल में एक पसेरी चावल के भात खाई छे आ एक पसेरी चावल के भात हम 15 दिन खाई छी आ ये एक दिन में खा जाइ छी। भगना, ये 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 ना करना। दू गो आम देबौ ए आई है बाद में, दो दो गो आम दे। मामा। दू गो। मामा। आय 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 आय, वो आम नहीं ताक, वो आम देसन नहीं ताक, नहीं ताक वो आम देसन। मामा। ये बौआ छी, चलि अयली। आय, कथी झूठ बात छियै? गेल रहलियै, नैहरा गेल रहलियै। गोर लगी छी। हाँ, खुशी रहो, खुशी रहो, नीके रहो। बाप माइयो आइला ना? असगरे अइली? ये चलू चलू। कथी कहलका बाबूजी? सब चाउर खा जेतै। चलि गेलो बालू, झूठो झूठो। है, है। एना करा रहे कहित बोले भौजी नहीं घरे वालू चलि गेली नैहरा। हाँ हाँ हाँ, याम पकल की। हाँ, तोरा लागी रखवारी करै छी। गाछी उखाड़ के ल जो, गाछी उखाड़ के ल जो। केना बुढ़बा को है, गाछी उखाड़ के ल जो। ना ना तो नतनी सब के एना कहै छी। हाँ। है कथी नाती नाती? शादी ब्याह कर देली, काम खत्म, अपने घरे जो। तो याम आम ना या ठीक होतै, चल। हाँ, चल चल, भात खा भात। हाँ, याम आम आम, हाँ, चल। की बाबू, ओ बाबू, कथी? भैया, भैया, खुशी रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। की केना है, केना आएला बौआ? आम खाइ आल या। आम खाए? ए आम घर में है ना? हाँ, है की। बुढ़वा से चुरा के देबा। अरे, काय आम, काय आम? आम ना है। ओ, बाबू। 15 दिन के बाद पकता है, आम ना है। मारू थापर हम। जो घर तो सर, ए जा घर। हो। ए जरा जो घर तो अपना हो, घर। बाबू। जो तो अपना घर। ओ बाबू। बाबूजी। भाई है। नात कन नतनी देने तो के होता। एना केलकै या? हैं? ये ना करे पड़ी से। ये को देबो कथी होते, दो चारो खा लेते। ए कली लाओ, कनी जाओ, खियाओ जाओ। ये ना न करे पड़ी बाबू, शिकायत होतो घर के। कथी शिकायत होते? आमे तो है, खा लेते, कथी भेले? मन के बात केकरा कहू? मन के बात एमे कोनो मन के बात भेले? ई अभी छै सर, अभी छै एक पसेरी, एक पसेरी चाउर एक दिन में खा जाइ छै। एकरा तऽ भगाबै केहू ना, भगाबै। कहाँ उथरा, कहाँ कहाँ उथरा? तो खाए गेलो घरे। खा के, खिया के पठा। हाँ, खिया के जाके। पठा ओकरा, खिया के पठा। सब खा जाता है, ए सब चाउर खा जाती बरबा। ये तो के खाइ छै? एक तो हम नहीं खाइ छी। हम कहै छी लेट जायब तऽ लेट जायब, मुदा नहीं खेबे। केहू ना दूधुआ बच्चा भाई, आ ई सब तो खाई पर लागल है। छौड़ा काल्हे गेलै, भरि राति नीनो नहि भेला। केना होतै? हमर भाय तऽ कंजूस हेबे करै। ओकरा खाय लए देलकै यऽ कि नहि देलकै? एको गो आमो नहि ओकरा निकलैत रहै छै। हम तऽ अपन लऽ कऽ खा लै छी आ हमरा बेटाके उल बुलका मारे होइत ओकरा अथी कयने जाइ छी। हम अपने देखऽ केना हइ, की हइ से। ताइला ताला आ घर में थैला दूध भले भले मामा ये ये तो पाके एगो पाके एगो पाके ए बिहान का है बिहान नहीं ए फिर बिहान तू बोरे मांगी नहीं नहीं हम बात नहीं हां कति नहीं हम बात हम तू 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 तोहर तक गाछी पर ए ए ए ए उठा देखी छी देखी छी देखी छी देखी छी एगो आम जा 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 कर छे पाके कत से चल आइली मामा गाछी ल दो गाछी ल दो ले गाछी उखाड़ ले आ गाछी ल दो हां गाछी मामा र तोरा पैरा तक छौ एकरा ल कथी तो करे छै ई एगो आम देतौ ई त तेहन है खैर से किछ कहू के ने माँ देऊ ई नहीं देतौ ई त हमरा खाला देबे न करे चलो से हमरा धसा देलक गरीब दा ता दा मंगनी बियाह करा देलको हमर बाबू तोरा मंगनी है बियाह हाँ। नहीं करा देलके त देख हाँ। न द के ता। ए, चल तोरा हम अपने घरे दू बोरा आम हाँ। खिएबो खाइए चल बढ़िया से समझाबी बढ़िया से बढ़िया से। समझाबी त एकरे लगे हाँ। छै खाय का आदमी दुनिया के मौत ए लोग के शादी बियाह भाई जो अपना लोग अपन घर द्वार दीदी देखते अपन के बनता है ये मारै छै देखो तार लगे छै बौआ के खाय ला ओ आम दै छै। बाबू हां केला ना कर सक आंधी हाँ, तोरा- खा लेल के तोर के की भेलै ए कन्या एना करा एना ए एनिया गाछी उखाड़ दी चुले ल दो घरे घरे रोपली है उखाड़ दी हम उखाड़ अरे छोड़ घरे उखाड़ दी हम गाछी हम अपनो आदमी रहै छै केना हे करै भगवान कथी लोग कहतो लोक नाती, हैं? बेटा, बुआ पोता, देखो तो ई सबसे हैं? प्रेम करे। एक तो भगवान आने की कथी कथी कुछ अथी देलके दिमाग के बता 50% दे देलके उ बुझेगा तो हिनका तोरा पैती हो हाँ? आब हमरा की कहै छै जे आम रहै छै तऽ कौआ खा जाइ छै आ आब एगो ई बौआ आबै छै अपने खाय बेटा पुतोह के खियाबा हम जाय ना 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 ए हिनकरा बात के दुख न मानथिन हम छी ने हम बुआ के खियाबै हिनको खियाबै दादा दादा एगो से बेसी लताम एगो से बेसी आम तोड़ के नहीं दिए चल। जाइ छी हम लताम दिसन ताबे रखबारी कर बोरा चार बोरा जते खेबे तक एकरे सुन के खाय दे चल। नहीं नहीं ना, नहीं ना। ध्यान नहीं करथिन ना। नहीं नहीं ना। जा रहू हम छीते छी ने ना। वो ने बुढ़वा करिए वो बुढ़वा वो हम तू जाओ ना, जाओ ना। तू। तोरा सुन से नहीं हमरा आती है जा छोड़ हम हाँ, चल। माई किन दिया हाँ, चल। माई माई तोरा सुन से हमरा दुश्मनी ना ऊ हवा हमार दुश्मन सब दिन के बदे। एक नंबर के है ऊ हम चल, तो आवे चल हम खावे चल। चल माई चल ओकरे खा दे चाटा दे उनी बच्चा तक हमरा घरे आते त खाय नहीं देबी दादा तू तोरा घर हो। दू बरिस भऽ गेलो जा जा तू आराम कर जा जा देखू तो अपना घर जाइ के छी हम। अपने शिकायत हमरा तो एते टेंशन हब बाबूजी के एको रति चाल व्यवहार निमन है ना। हैं? अपन बेटा पोता नात हे नतनी, भगवान हमरा अपने ला जुड़ाइया सही तो ना लोग सुनती तो कथी कहत आ रास्ता पर जति सन का बताई कोई का मोट दिमाग के त कहते जति कहते जति, हे गेलिए भगवान। मामा बनाना हमरा आम न खाइ देलक भात न खाइ देलक एना करिक ओना करिक केकर शिकायत होती एहिमे कथी कहू हम बुढ़वा तो समझबे न करছি चलू बुढ़वा के कने स्थिरे दिमाग से कने समझाबे अपने सब इज्जत पैसा जतै जेबे करते कि किया नहीं खला गाय से ना जाके मूर्खो में हमरा बुझाइ दुनिया के मूर्ख के ऐ खला गाय के कथी चलू त चलू टोल सब है टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सब है टोल फूटल ढोल।